ओ देखियौ ने गेट खोल के के छी। कुत्ता है तऽ सुतू ना। के छियै? हम छी। बुझै आदमी छी। देखियौ देखियौ। आदमी जकाँ बुझै छी। देखियौ ना। के छै एते रातमे परेशान कऽ के रखने छै? और तेरे के जीजा छै। नहि सुनै छी? ए सार, एते सवेरे जे छै से बहु केला के सुति रहै छै, हैं? तखन से हम दरवाजा पीट रहल छियौ आ भीतर से के छी के के छी? छियै? हैं? आ जीजा छै जीजा। जीजा? आ जीजा जाड़ के महीना है ना, नहि देखै छी सवेरे सुति जाइ छै ने सब कोइ। अरे एते सवेरे सुति रहै गोर लगै छै? छी। हाँ, खूब खुश रहू। हैं? एते रात के केना एलियै? ओ दरभंगा एकटा काजसँ गेल छलियै हँ तऽ बससँ अबै छलियै हँ, बसके दुनू चक्का ब्रस्ट कऽ गेलै। आह, आब की करबै? एकोटा सवारी गामके लेल भेटल नहि, तऽ जकरा जतऽ जायके छलै चलि गेलै। कहलियै हम कतऽ एते रातिमे जायब? अपन सासुरेमे हेतै ने। हँ, तऽ कहलियै जाइ छी ओहिठाम आराम कऽ लेब। नहि, नहि, बहुत आ बढ़िआँ। भिनसरे चलि आयब। बहुत बढ़िआँ। कहलियै कथी, खाना ताना के व्यवस्था करू ने जीजा के। नहि नहि, खाना ताना के व्यवस्था नहि। कहलियै एते रातिमे जे छै किया अहाँ सबके कष्ट देब, ताहि लऽ कऽ हम होटलेमे खा लेलहुँ। खाली जे छै ने हमरा सुतऽके व्यवस्था कर। सुते के? बड्ड थाकल छी, भरि दिन दरभंगामे एम्हर ओम्हर घुमि घामि कऽ एलहुँ, बड़ थाकल छी। बस सुतऽके व्यवस्था कऽ दे, नींदसँ सुतब आ भिनसरे गाम चलि जायब। नहि नहि जीजा, अहाँ बैसू ने कुर्सी पर। कुर्सी पर? हाँ, व्यवस्था कर। हाँ हाँ, कर कर व्यवस्था। बैसू, कर बैसू, बैसू। कर जल्दी। आब केना करब? की करबै? ओढ़े वाला तऽ एकेटा कमर है। जीजा के देब तऽ अपने दुनू ठिठुर जेबै। छाड़। केना की करियै, कहू ने। तब एहिमे तऽ महिले सबके दिमाग चलै छै ने। अहीं कुछ व्यवस्था करू ने सुते के जीजा के। छोटकी तऽ घर के चाभी लऽ के चलि गेल छै आ ओढ़ना बिछौना सब ओहीमे छलैया। ओते। अब तहूमे दी कम से कम काट के दुनू प्राणी सुत रहब। आ ई जाजिम छै, एकरे बिछा लेब। आ ई सलगी ओकरा दऽ दै छी। सलगी जीजाजी के दऽ दै छी की? दऽ दू, दऽ दू, दऽ दू, उठा। कहलियै जीजाजी। हाँ। ओना तऽ अहाँके ओहिमे सुता देतियै रूममे। हाँ। आ भाय जे छै ने हाँ। से सासुर चल गेल छै अपना। अच्छा, सासुर गेल छै? हाँ, ओकरा सैर के बियाह छै। हाँ। घर में ताला मार के चल गेलखिन। आ चाभियो नहि देलकै हमरा सबके, तऽ मजबूरी है अहाँके इएह सुते पड़त। कोनो बात नहि छै, कोनो बात नहि छै। हम बिछा दै छी। हाँ हाँ। ठीक छै। एहिठाम बिछा। ठीक छै, ठीक छै। तब हम हाथ पैर धोने अबै छी। जी जी। ठीक। नीक जकाँ कऽ देलियै? हाँ, भऽ गेलै। हाँ। भऽ गेलै? जी। जीजाजी, सुतू ने। अच्छा, हाँ, बड़ थाकल छी। थाकल छी ने? भैया कखन सुति रही। आ ठंडो बहुत है ने जीजाजी? हाँ। सुतू, नीक से सुत जाउ। आ जाके खोल दू ने? नहि, रहल। रह दिए? हाँ। ठीक, ठीक छै, सुतू सुतू, चल। चल। हे, सुन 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 सुन। की कहै छी जीजाजी? अहाँ कतऽ जाइ छी? सुतेला। सुतै लए? हाँ। हम असगरे एहिठाम सुतू? तो दऽ तऽ देलियै सब व्यवस्था। नहि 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 नहि, हम असगर नहि सुतब, हमरा डर होइया असगर सुतऽमे। अहूँ एहिठाम सुतू हमरा बगलमे। अहाँ लगमे? हाँ। यौ जीजाजी, हम नहि सुतब। अहाँ भर पाँच के पकड़ के सुतै छी, ओ हम नहि सुतब अहाँ लगमे। नहि नहि, तखन हम एहिठाम नहि सुतब। अहाँ नहि सुतब तऽ हमहूँ नहि सुतब। हमरा बड़ डर होइया, हम नहि सुतब एहिठाम। जीजाजी, सुतू ने। नहि नहि, अहाँ नहि सुतब, अहाँ नहि सुतब हमरा संगे। तऽ लिअ, हम जाइ छी। हाँ, नहि नहि, हम जीजाजी, तोरा जीजाजी, रुकू ने, रुकू। की? कहलियै की, हाँ। हम अहाँके बगलमे सुति जाइ छी। बगलमे? हाँ हाँ, यही हाँ, है। हाँ, ई भऽ सकै। हमरा राति कऽ बड़ डर होइया, हम असगर गामो पर नहि सुतै तऽ छी। अहाँके बगलमे सुति जाइ छी। हाँ, बगलमे सुति रहू। कहू तऽ असगर केना सुतबै? ठीक छै, बगलमे अहाँ सुतब। सुतू, आ हाँ, हे हाँ। आ कनियाके कहियो भीतरमे जाके सुतब। अहाँ भीतरमे सुतू, हम बिछाउन कऽ लै छी जीजा। हाँ। आँय, हाँ। अहाँ सुतू। ठीक छै। ठीक ठीक। ल, ल, ठीक। ये जीजाजी तऽ बाहरे सुतै के जिद करै छै आ कम्बल एकेटा है। हम जे बाहर सुतब तऽ हम कथी ओढ़बै, अहाँ कथी ओढ़बै हमरा? अब से अहाँ जानी, हम नहि जानै छी के छै। ठंडा के दिन छै। एना करू। एकेटा ई कम्बल छै, की करबै? एना करू ने। हाँ। दुनू कोइ बाहरे सुति जाइ छी ने। हमहूँ? हँ। ठीके छै। चलू। चल। उठाउ ल, ई बिछाउ छी हमे। हँ। चलू। ठंडा लग जेतै। एहि ठंडामे तऽ मरिए जायब। आँय? कहू तऽ, एहन पातर चदरि देने अछि कम्बल, एहिमे जाड़ जाइए, एहिमे बाहरमे दऽ देलक हँ सुतै लए। आँय? आ तरमे सार किछु नहि बिछेने छै। एहिठाम तऽ ठंडा ठंडा मारि देत तऽ मुँह तूह टेढ़ भऽ जायत। आ सुनै छियै जे ठंडामे बेसी ठंडा लगै छै तऽ लकबो मारि दै छै। आँय? ई कोन पाप लागल जे भाइ बस पेंचर भऽ गेलै आ एकरा एहिठाम आबऽ पड़ल। ई सार अपने देखियौ, नीचाँमे लार दऽ कऽ, पुआर दऽ कऽ आ मोटका कम्बलमे ओढ़ सुतल अछि आ हम ई नीचाँमे सार नीचोसँ ठरऽ लगै छै। नहि, हमहूँ जाइ छी, एहिमे सुति रहब सारके पकड़ि कऽ। हाँ, कमसँ कम कहुना नींद हैत, भिनसर उठब, चलि जायब। हाँ, सार तो कहै छल ने पकड़ि कऽ नहि सुतब। आँय? अरे तोरे संग पकड़ि कऽ सुतब, कमसँ कम जान तऽ बचि जायत ने। सार एकर प्यार मुर्गी जकाँ किया बुझै छै? सार किया ने कछो जाइ छै? अच्छा सार, कहनो प्यार रहै, सटि कऽ तऽ सुतल छै, ठंडा नहि ने लागत। मरदके पैर तऽ कड़ा होइ छै, एकर पैर तऽ नरम बुझाइ छै। अच्छा, नरम होइए, कड़ा होइते छै, हमरा की लेना देना। सार सटि कऽ तऽ सुतल छियौ ने, ठंडासँ तऽ जान बचि जायत ने। सार हमरा लग कहै छल नहि सुतब असगर, टांग उठा कऽ दिअ दे। हँ। अरे हमरा बोलो नहीं के आके सुत गए? ई तऽ मर्दवा जकाँ बुझै छै। अरे सारी तऽ ए उठ तऽ सार पेंचो, तू हमरा बहु लगमे सुतबे? आँय, तू हमरा बहु लगमे सुतबे? सार नहि बुझाइ छौ? ए उठू तऽ, ए उठू ने। अहाँके नहि बुझाइ छै कतऽ सुतल छी? के पकड़ने है? आगे ये जीजाजी, एतऽ की करै ए, ई छियै? जीजा जी छै सारी, एकर भगाउ घर से, भगाउ। तऽ हम गेल छलियै पेशाब करे बहरा आ ई सारा अहाँके पकड़ के सुतल छै। हे, तऽ हमरा की मालूम, हम तऽ बुझलियै तू सुतल छै। सार तू आन्हर भऽ गेल छ? ये तर नहि बुझाइ छै सार? अरे हमरा ओहिठाम ठंडा लगै छलै, हमरा बिछा देलकै पतरका, ओहिमे हमरा ठठराइ छलौ। सर एते मोट के गद्दा देने छी हम सब कि जीजा जी है, एते ई ये बिछावन अहाँके देने बाजऽ के छी। चाही आ ने सार कि हम हमरा अपने ठंडा सब लगैया। नार पुआर बिछा के सुतल छी आ तैयो सार हम हम की जाने गेलियै? सार अरे हम की जाने गेलियै जे ई आबि कऽ तोरा संगे सुति रहल छौ। सार तोरा नहि बुझेलौ कि तू मौगी लग सुतल छी कि मर्दा वाला? ये आँय? ई तऽ हमरा चकोट चकोट के पकड़ै छल हमरा। चकोट चोकटाइली बुढ़ुआ या भगला के देखियौ तू तऽ। चोकटा गेल छै, चकोट के पकड़े छ। हमरा भेल की जे अहाँ छी, हमरा पैर में पैर लगै छल। बाप रे ये बाप। अहाँके लाज नहीं भेला? दू निर्लाज आदमी कहीं के, देखियौ तऽ। भाग तऽ हमरा भागाउ ने, मुँह कोनो की जानि कऽ तकेलियै? सार तू की जो, तकै छी? हमरा घर में नहीं के रह। अरे सुनू ना, जो ना सार। अरे सुनू ना, कथी सुनियो? हम बुझलियै जे अहाँ सुतल छियै, हम तें हम पैर में पैर जे सटेलहुँ। बुझलिए से बुझलिए, जाओ अहाँ जाओ। अब जाओ। भगाउ ने जल्दी। भाग ना। ए, एते राति कम कतऽ जेबै? एते रात के अपना बाप के घर जो, जोता जो जो। अपना बाप के घर? सार। अरे आइ भर सुतऽ दिअ ने। कतऽ सुते दिए? आ ये अहाँके बिछौना भेटले छला तऽ हमरा लग सुतना जरूरी छला? नहि, जाड़ से थरथराइ छलियै, हमरा ई नहि बुझल छल जे अहूँ एक में सुति रहल छी। हम तऽ बुझलियै सार छै सुतल तऽ सटि कऽ सुति रहबै। सार सुनू बाप ना। के पकड़ के सुतबो तऽ नहीं बुझेते बाप छै कि कुत्ता छै। ये आँय? अहीं जकाँ सब किछु करै छला। सार नौटंकी करै छै हमरा सार। पजियाबै छलै। नींद में सार एना करै छै कोई? भगाउ ना। पजियाबै छै सार। बक सार जो बक। सार के बहुत कुत्ता तुत्ता नोचे छै जे करे, भाग सार। से रे कुत्तू है, राति में कुत्ता काटि ले। भाग ना, जो ना सार, नहीं रहबे सार, भाग चल हट। मार मार। नहि नहि, एबार रहऽ दे। अरे हम जानि कऽ नहि केलहुँ। अरे नहीं रहबे। ऐ, सुनू ना। सार, चल। भगाउ भगाउ ने बाहर से रह के भाग। मार मार। ये ठीके कहै छलै सब कि सार ई सब बड़ पतित है। सुनू ना, कनिए कनिए से लेकिन हम बचि गेली। अहूँके जे है ने बुझेबे नहि छै कि मोट है कि पातर है। सार एते पातर पातर हाथ छलै आ जीजा जे कनि मोट झोट छलै, नहि बुझाइ छलै कि के पकड़ने है। ना, हमरा नहि बुझायल। नहि। आ हम की जाने गेली कि अहाँ लग कोनो और जाके जेना मोटाइ छै दिमागो मोटाइ छै, चल भागू। नींद हमर खराब। ओहि बुढ़ ओहि सार के कभी इज्जत नहीं दे, आबे नहीं देब, हम नहीं रहब घर पर तऽ। सुनू ना, आब चलू ना घरे में सुतू। घरे में सुतै छी, चलू उठा उठा। अब भगला, आब जे कहियो एलै तऽ मार ऐ सब उठा उठा सब। मुँह घुघनी कऽ देबौ बुढ़बा। ऐ सार के आबे देबो अब घरे? चलू। नहीं आबे देबो सार के। चलू। चल चल चल।